प्रणाम, स्वागत अछि अहाँ सबके मैथिली पाठशालामे। जे मित्र सब हमर पिछला वीडियो देखने छलहुँ हँ हुनका ज्ञात हेतनि जे हम सब परिक्रमा मार्गमे परम पूज्य प्रेमानंद जी महाराज के दर्शन केने रही। अगर अहाँ जे छै से पिछला वीडियो नहि देखलहुँ हँ तऽ लिंक अहाँके डिस्क्रिप्शनमे भेट जायत, अहाँ ओहि वीडियोके देख लेब। हम सब रातिके 12:30 बजे वृंदावन पहुँचलहुँ। महाराज जी दर्शनके लेल जे छै से 3 बजे परिक्रमामे जे छै से शामिल भेलाह आ दर्शन करैत करैत भोरके 4 बजि गेल छल। एते राति धरि जगलाके बाद आराम केनाइ बहुत जरूरी छल, कियाकि पूरा थाकि गेल छलहुँ आ अगिला दिनक पूरा यात्रा आनंद से करब, ताहिके लेल 4-5 घंटाके विश्राम परम आवश्यक छल। हमसब वृंदावनमे केली कुंज आश्रमके ठीक बगलमे ठहरल छलहुँ हँ। ई अहाँके ओहि रूमक दृश्य देख रहल छी जतऽ हम आ हमर मित्र संजीव ठहरल छलहुँ हँ। एतऽ प्रति बेड मात्र 250 रुपैआके दर छल। जँ अहाँ अकेले आ दोस्त सबके संग आबै छी तऽ कम रेटमे आरामक लेल ई जगह बहुत नीक अछि। या यदि अहाँ अपन परिवारके साथमे आबै छी तऽ अहाँके होटल भेट जायत, 1000-1200 रुपैआमे फर्स्ट क्लास अहाँ रुकि सकै छी। भोरके 9 बजे उठिके हमसब नहा धो के तैयार भऽ गेलहुँ। हमर प्लान छल जे वृंदावन से बरसानाके लेल निकलनाइ। हमसब रूमसँ निकलि कऽ प्रेम मंदिर दिस जाइ छी, कियाकि बरसानाके लेल गाड़ी ओतऽसँ आसानीसँ भेटैत अछि। वृंदावनसँ बरसानाके दूरी 50 किलोमीटर अछि। ओतऽ एकटा ड्राइवर भेटलाह जे हमरा सबके 300 रुपैआमे बरसानाके कीर्ति मंदिर, लाडली जू, राधा रानी मंदिर आ गोवर्धनक 2-3 टा मंदिर घुमा कऽ वापस वृंदावन आनि देत। ताहिके लेल 300 रुपैआमे ई सौदा बहुत नीक बुझायल, तऽ हमसब ओ गाड़ी पकड़ि लेलहुँ आ बरसानाके लेल यात्रा शुरू भऽ गेल। मुदा अहाँ सबके कहै लए चाहब कि एहि वीडियोमे हम मात्र बरसानाके कीर्ति मंदिरके टूर करब आ अगिला वीडियोमे हमसब लाडली जू राधा रानीके दर्शन करब। आब हमसब पहुँच गेल छी बरसाना के हृदय में श्री राधा रानीक माता कीर्ति मैया के समर्पित श्री कीर्ति मंदिर। ई मंदिर समर्पित अछि कीर्तिदा रानी के आ ई दुनियाक एकमात्र मंदिर अछि जे हुनकर नाम पर बनल अछि। ई मंदिर भव्य वास्तुकला के बेजोड़ नमूना अछि। ई मंदिरक परिकल्पना जगत गुरु श्री कृपालु जी महाराज के छलनि। ई मंदिर करीब 13,200 वर्ग फीट में पसरल अछि आ एकर ऊंचाई 111 फुट अछि। सबसँ आश्चर्यक बात ई अछि जे एहि सम्पूर्ण मंदिरक निर्माण में कोनो सरिया आ सीमेंट के प्रयोग नहि कयल गेल अछि। ई पूरा तरह से हाथ से तराशल गेल इटालियन आ राजस्थानी पत्थर से बनल अछि, जे एकरा 500 से बेसी साल धरि सुरक्षित राखि सकय। मंदिरक गुंबद पर 25 टा स्वर्ण कलश लागल छै, जे एकरा और दिव्य रूप दैत अछि। तऽ अखन हमसब जे छै से आबि गेल छी कीर्ति मंदिर, जेनाकि देख सकै छी अपने सब। मंदिरक फर्श पर ताजमहल जकाँ कारीगर सभक द्वारा इनले वर्क कयल गेल अछि, जाहिमे विभिन्न रंगीन पत्थर सभक उपयोग कऽ सुन्दर कलाकृति कयल गेल अछि। ई कारीगरी देखबाक योग्य अछि। तऽ चलू आब हमसब मंदिरक गर्भगृह दिस चलै छी, जतऽ दर्शन करबाक बाद अहाँके मनमे एगो अद्भुत शांति भेटत। दुर्लभ बाल स्वरूप ई मंदिरक सबसँ अद्भुत दृश्य अछि। श्री राधा रानीक बाल रूप में लगभग 5 वर्षक अवस्था में अपन माता कीर्ति मैया के गोद में बैसल छथि। ई वात्सल्यक एहन अनुपम झांकी अछि जे पूरा विश्व में एकमात्र अछि। गर्भगृहक दुनू कात अष्ट सखी सेहो ठाढ़ छथि जे अपन लाडली जी के निहारि रहल छथि। मंदिरक परिसर में श्री महाराज जीक सत्संग भवन सेहो अछि, जतऽ भक्तगण बैस कऽ आध्यात्मिक शांति प्राप्त करैत छथि। कीर्ति मंदिरक दर्शन समय मौसम के हिसाब से बदलैत रहैत अछि। प्रातःकाल प्रायः 8:30 बजे से 12 बजे तक आ संध्या कालमे प्रायः 4:30 बजेसँ 8:30 बजे तक। ध्यान राखब जे दोपहरमे 12 बजेसँ 4:30 बजे तक मंदिर बंद रहैत अछि, तऽ एहि समयमे दर्शन संभव नहि हैत। कीर्ति मैयाक ई मंदिर बरसाना के 35 एकड़ के विशाल रंगीली महल परिसर के भाग अछि, जे दर्शनार्थीक लेल एकटा सम्पूर्ण आध्यात्मिक अनुभव प्रदान करैत अछि। पता अछि श्री कीर्ति मंदिर, रंगीली महल परिसर, बरसाना, जिला मथुरा, उत्तर प्रदेश 281405। बरसाना के ई मंदिर में जखन अपने सब एबै तऽ देखबै कि बहुत जे छै से झांकी सब जे छै से बनल छै राधा रानी के, श्री कृष्ण जी के। ओहि झांकी के जे छै से देख के एगो अद्भुत अहाँके जे छै से सुकून भेटै छै जे ओहिठामक सुन्दरता छै। और जे तरह से लोग सबसे जे छै से एते लोग आबै छै ओहिठाम दर्शन करबाक लेल, और सब जे छै से अपन अपन फोटो तऽ सेल्फी एहिठाम लैत रहै छै ठाढ़ भऽ के। की दृश्य रहै छै, की नजारा रहै छै एहि परिसरमे जे छै से जगहके तऽ कोनो अभाव नहि छै। जेनाकि अहाँ सबके जे छै से बतेबे केलहुँ कि मंदिर जे छै से अहाँके 13,200 वर्ग फीट में पसरल अछि। तऽ सब जे छै से आबिके जे छै से दर्शन करै छथि। तऽ अपनेके जखन आयब तऽ मंदिरमे जे छै से जरूर जे छै से कीर्ति मंदिर आयब, अगर बरसाना आबै छी तऽ। बरसाना के कीर्ति मंदिर हमरा सबके मातृ प्रेम के ओहि भावनाक साक्षात स्वरूप देखाबैत अछि। एतऽ आबिके अहाँके मनमे एकटा विचित्र आत्मिक शांति के आभास हैत। तऽ जखन कखनो अहाँ वृंदावन बरसाना आउ तऽ कीर्ति मंदिर के दर्शन जरूर करू। जँ अहाँ देखऽ चाहै छी जे बरसानाक पहाड़ पर बैसल लाडली जू किशोरी जी के मंदिर रास्ता केहन अछि आ ओतऽ के दिव्य दर्शनक अनुभव की अछि, तऽ अगिला वीडियो जरूर देखब। आ ई जानकारी अहाँके केहन लागल कमेंट कऽ के हमरा जरूर बतायब आ जय श्री राधे कृष्ण लिखब। ठीक छै, तऽ वीडियो के लाइक कऽ लिअ आ मैथिली पाठशाला के सब्सक्राइब कऽ लिअ जब पहिल बेर चैनल पर आयल छी। जय श्री राधे।